अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। दूध लेबै, दूध, दूध लेबै? प्योर दूध छै, भैंस के दूध, एकदम मट्ठा फेटल है। कन कतऽ गेलियै? लिया दूध लिया। बाबा, दूध वाला, देखिया कथी के दूध रखै छौ? भैंस के दूध है, गाय के दूध है, सब चीज के दूध रखै छी। अहाँ कथी के दूध लेबै? हाँ, तऽ भैंसी के दूध चाही। भैंसी के दूध लेबै? हाँ। आ तऽ भैंसियो के दूध है। लेकिन नीक दूध रखै छौ ना? एक नंबर प्योर दूध है। हमर दूध तऽ यहाँ से पटना दिल्ली तक जाय है कन। एक नंबर दूध तोरा ही रखैत होबू तू सब। की ना अहाँ किच किच करै छी? अभी के जमाना में कोन एक नंबर सामान के रखै है? देखै छियै, कनि गो गो कोबी के सिरिंच दऽ दऽ के फुला दे है बड़का बड़का, तऽ कहै हाइब्रिड के कोबी है। कनि गो कदुआ के सुइया दऽ के लंबा लंबा कऽ दे है। हे भगवान। कनि गो गो बैगन के सुइया दऽ दऽ के लंबा कऽ दे। आब कोन अभी के जमाना में एक नंबर है? आइ काल्हि के जमाना में तऽ कनियो एक नंबर नहीं भेटै है। छोड़ ना, बस हमरा दिमाग नहीं खा। तू दूध के बात कर, दूध एक नंबर रखले छौ कि नहीं? एक के नंबर दूध है। बोलू ना, कथी के दूध लेबी की? हमरा महींस के दूध चाही। 40 रुपए महींस के दूध दै छियै। आय, 40 रुपये? जेना बुझा कहियो बाप जिंदगी में दूध नहीं पीने छी की? तऽ एते महंगा दूध? छोड़ा, ओइसे कनि कम वाला आबे ना, कम में। तऽ कम वाला जे लेबै तऽ गाय के दूध है, जर्सी गाय के दूध है, प्योर दूध, ओ होत 35 रुपये। बाप रे, 35 रुपये! गायों के दूध एते महंगा दै छै? से कनि नीचा में आबो ना, कनि कम दाम वाला। महंगाई के जमाना अहाँ नहीं बुझै छियै। देखै छियै, गुल्ली दै है, जाइ छै लाबे, चोकर दै छै लाबे, तऽ 700 के बोरा दै है। भुस्सा भेलै, मेहनत भेलै, कनि मेहनत लगे। पुछबै किसान से, जे गाय पोसै तकरे पता चले गाय के हाल। ते हे, कनि कम करू ना, ओते पैसा न है, कनि कम करू ना। एकाएक एते रेट बढ़ा देलहु। ज्यादे रेट नहीं, 35 रुपये तऽ दै छै गाय के दूध। 35 टाको रुपयो न होइ है। तऽ ऐसे और सस्ता वाला दूध लेबै? हाँ। तऽ बकरी के दूध है 30 रुपये। ये मायगी, बकरी के दूध 30 रुपये भऽ गेलै? तब 30 रुपये बकरी के भगवान, दूध। कोन जमाना आबि गेलै जे बकरियो के दूध 30 रुपये दै छै? तऽ इहो से सस्ता वाला लेबै की? तऽ हाँ। फ्री, फ्री वाला दूध पीबै? फ्री वाला? फ्री वाला दूध रखै छौ? हाँ। गे माय गे, ठीक ये? सही में कहै छी, हाँ, पीबै? तऽ हमरा हमरा उहे दऽ दऽ। तऽ फ्री वाला दूध लेबै? हाँ। तऽ वएह पीछे साँढ़ आबै है। हे भगवान, केहन दूध वाला है? कुछ जे साँढ़ के दूध फ्रीए में मिले छै। ठीक है, जानो साँढ़ो के दूध होइ छै की? हमरा विश्वास। हाँ बाबा, ये बाबा, सुनो ना, सुनो ना, ई की कहलकै? दूध वाला छलै ना, तऽ ओकरा हम दूध कहलकै, की कहलकै जे पीछे साँढ़ आबै छै, साँढ़ के दूध फ्रीए में मिले। ठीक है, साँढ़ो के दूध होइ छै? ओ तऽ पागल छलैया। ओ कहीं साँढ़ के दूध भेलैया? से हमरा नहि बुझलियै। देखू तऽ कहि ओ दूध वाला तऽ लौकिया नहि लेली। बड महंगा कहै छलै ओ बाबा। दूध 40 वाला रुपैआ छलै। हो हमरा हो, हो हमरा दे, हो, हो हमरा दे 40 रुपैआ। भगवान, नहीं जाने कोन मनसा सब की बोललै, सबरा दिमाग में बाते नहीं घुसलै के दुनू दुनू बोल के चलि गेलै। साँढ़ के दूध होइ छै की होलै, की कहि के गेलै, से हमरा कोनो बात नहीं घुसलै। की एकर मतलब की भेलै? केकरो से पूछिए कि छोड़ि दियै? ठीक है, हम कहियो आइ तक नहीं सुनै छलियै कि साँढ़ के दूध होइ छै कि नहीं होइ छै। हे भगवान, की सब बोल के गेलै?